कोना कयलही अपन नैहरबा केहन तोहर भेलौ साउस ननदिया जी मुँह दागि देलकौ कहियो ने देलकौ अंडा के तरकारी खाइला गे बेटी आँय? तू चिंता नहि कर एक तऽ तेहन धोछिया तोहर साउ छलौ एना के दू जीवा छलै आँय आ तखन अखन जे मन होइत रहै से खाइ लए देतै रहए आ तब जखनी एलियन तखनी देखिया तुरंत अंडा आनि कऽ देलियौ ने अंडा खो सुनी ने। भात खो आ जखन कभी परोठा पूरी पकवान जे कभी खाइ लए हमरा मन होइया सब बना कऽ जी खियेली। जी दागि देलकै गे माय की कहियौ घरो वाला के कहियै जे कुछ पैसा भेज दियौ तऽ कुछ कुछ खयबै कीन कऽ कथी लए भेजतौ सब खीर पूरी तऽ हई हे उ चीज लए सब शौख ले राखि देलकौ बगिया नहि छै माछ बगिया हँ से खाय लए जी ए दागि गे देलकै तऽ पहिले के जमाना नहि रहै लोक चिट्ठी पर तोरा समा दै आइ काल्हि के जमाना तऽ भऽ गेलै तुरंत वन मिनट अहाँके तोरा मोन हेतौ आ सेकेंडो में तू हमरा खबर पहुंचा देती रह माय। एक कॉल फोन करती रह तोरा ई सब बात हम कथी लए कहतियौ ई सब बात कहतियौ तऽ तू दुखी हेती चिन्तित हेती तें से ई सब बात नहि कहि रहियो अपन दुखे है कि सुखे अपन रही दाय माय के ने कभी कुछो तऽ लोक भोजाय के कहै छै कि रोजी सौजी आ नहीं आ जाएगी सब चीज खाएंगे जहिया हेतै माय बाप के जा राज हेतै अपनो राज आ जहिया जे छै से भाय भौजाई के राज हेतै तहिया तऽ अपने फुर्सत नहि हेतौ तऽ तोरा बात जे रहौ तऽ नहि। दिल के बात हमरा कहती दिल के बात कथी कहियो देखी तुहे तऽ कहली दाय गे ससुरारिमे दुख है कि सुख है जे तू अपन दुखे भेटतौ अपन अथी बनि कऽ रहिय तऽ हम अपन ओतऽ काटि कुटि कऽ रहियै जेना रहियै आ ई है वाला टाइम भेलै अरे केते दुख कटले बेटी अपन सासुरारी में गे अपन सासुरारी में आ जे जे मन हेतौ से से खो नैहरा में माय जे जे मन हेतौ से से खो गे नैहरा में हाँ गे दाइ कह ने गे अंडा भेलो कि नहि बस भूख लागल छै बस केनिया और सिझैला छौ हाँ। पट सन हेतो झट सन तोरा खिया देबो सुनी ने हाँ बोल ने अपना अंगना कोई ने नहि आबै छौ धुर बज्जर खसै के के आबै छै आ जेहो आबै छै तऽ ओहि दुआरे ने हम की केलियै हन आ, जे लार का काटि कऽ आ ओकरा टाट लगा देलियै हन तोहर बाप नहि छौ तऽ देखी पंजाब मे छौ हम अपने मर्दावा नहि देखै छी टाट लगा देलियै हन के अयतै मौगी गे नहि कहतै की जे हेँ ललमुनियाके बेटीके होइवला रहै तऽ ससुरारिमे कोइ नहि पुछलकै चलि अयलै नहिरा आ ई अंडा उंडाके बात नहि कहिअ जे एकर जी मुँहके दागि देने छै नहि तऽ पूरा टोलमे हल्ला भऽ जेतौ तऽ फेर थू थू करतै दाइ केकरा कहै छै अपन घरके घटी आ पर घर हँसी हम केकरा कहबै गगी कहलियौ की आइ माय रही तब ने एके बेर पर अंडा लाबि दै छी तऽ कखनो मछली लाबि दै छी आँय आ वएह साउस हमर अपन काल्हि जे बेटी छै आबै रहो काल्हि तोरा जे सब छै कुछ से हम खियाबै रहे खीर पूरी आ गुलगुल्ला बना देबो गुलगुल्ला जे खेबही तऽ एकदम बच्चा जे हेतौ एकदम गोल गोल एकदम गुलगुलायले बच्चा हेतौ तू चिंता नहि कर देखी ने टाइम पूरा भऽ गेल छै डॉक्टर कहलकै रहे घरसँ बाहर नहि निकलै लए की करबो मजबूरी पर एहिठिन आबै लए पड़लै नहि धीरे हमर न- धीरे अंडा तू खई है बेटी अब बच्चा तो गोल गोल जन्मई है धीरे धीरे अंडा तू खई है बेटी अब बच्चा जन्म दी है गोल गोल देखी देख जेनाही अंडा एहन ललगर पियरगर चहटगर और गम गम करे छौ गोल गोल जे अंडा के तरकारी तू खेबही हाँ। अहिना बच्चा दी है एकदम आ गोल एते गोल जोर जोर से बजै छी तऽ पड़ोसी नहि ऐं? सुनतौ पड़ोसी टाट लगाल छै टाट लगा देलियै अंगना मे। देवारो के कान होइ छै हमर जे छुल्लैया एगो ननद छै हाँ। जे माछो गोसो बनै ने सैटा के पहिले अपने थरिया में भुजबे खा ले जे ओकरा करऽ दे तें आब सब चीज कहलियौ कि जे हले अथी एतऽ देखिहे जे बिलाइ आर नहि आबै हम तुरंत आबै छौ कनि दूरा पर से गाय के घर कने अच्छा ठीक छै जो घर जल्दी कऽ हम कऽ आबै देखै छै छियौ। तऽ दुनू माय आराम से खा कऽ आ सुति रहम की ठीक छै बल्ले बल्ले हमर बेटी एलै बल्ले बल्ले मुआ, आबै छी बाप रे माय हमर दुख बुझै छै केहन बढ़िआँ अंडा लाबि देलकै बिना कहले सब कुछ शौक पूरा करतै आ बाल बच्चा नीके सुखे भऽ जाय भगवान अपन कतऽ ई चलि गेलै दाइ छौड़ा गे, हमर देखियौ हैया। देखियौ ये भन भन केहन छै हम तऽ जाइ छियै दूरा पर गाय के घर करै लए कहू तऽ की भेलन आ ये की भेलै ये केहन हमरा बेटी के बियाह करा देलियै तेहन धोछिया तेहन जे छै से ओकर साउ छै आ बजर खसुआ हमर समधिनी छै आ छिछललिया ननैद छै से एक बेर ने देखऽ चाहै जाइ छै। कोनो चीज जे छै से खाइयो पियै लए हमरा बेटीके आत्मा जारि देलकै, जारि देलकै। एना नहि करै। सुनत ने, आत्मा जारि देलकन बेटीके, तऽ बेटीके जबरदस्ती उठा कऽ लऽ अनलखिन हँ, से पहिले कहू तऽ से किया अनलखिन हँ? ओकरा घरमे मनुख छलै हन, ओकर मनुख छी, ओकरा जेना मन होतै तेना रखतै। तऽ ई जाथिन जबरदस्ती उठा कऽ अनै लए ओकरा ए घरसँ, ये। तऽ आब रखियथिन बेटीके ए ये सब दिन। सुनू, बेटीके जे हम रखथिन ना। रखबै, हँ। भरल पेट ओकरा बच्चा आ अच्छा। कोनो चीज खाइयो ला होलो छै। लोक दू जीवा के जखन कुछो मन भऽ जाइ छै तऽ हँ। अपना नहियो खा कऽ ओकरा जे दै छै अच्छा। जे एहन दू जान छै। हँ। आ से दू जेबा रहै से भरि पेट ने भातो रोटी ने खाइ पर आफत ई केने केना रहै बुझि छौड़ी। गेलखिन जे भात ए। रोटी नहि दै छलै खाइ लए? बेटी जे जे कहि देलखिन सएह सएह बुझि गेलखिन। बेटी तीन नंबर के बेटी बदमाश छनि, खबरदार, बुझलखिन? हमर बेटी के अहाँ नाम नहि लऽ सकै खबरदार छै। नहि, किया ने नाम लेबै? अहाँके हिनका एको रत्ती कहने लाज छै। शरम नहि भेल लाज जे ओहन शरम- कुटमैती कऽ लाज देलियै, शरम हैं? हिनका नहि भेलनि। बाप रे बेटी के बाप। बियाह नहि कतौ होइत रहन है, तऽ बेटी के बियाह करा चुप देलियै करू, तऽ बियाह आइ नहि केना होइ छलै? चुपचाप रहू, धर ई धर बात करै अहाँ की छथि। बाजै छलै? आँय? ई पहिले कहू कि घूस लेलियै रहए शायद की? के घूस नहि लेलियै, बेटी हिनकर कुमार ठेले पड़ल रहितन। जाय हम छियन ताइ बेटी के सिनुरदान भऽ गेलै, उद्धार भऽ गेलै। हमरा बुझैया 5 बुझल लाख छी रुपैआ ना? जे दहेज 5 लाख देलियै ने, रुपैआ, ओहिमे से अच्छा। आधा पैसा अहाँ ए, लेलियै। अपना बेटी के दहेज देले छेबे ने, दोसर के दलाली दै छथिन, दलाली दै एको दिन लाज शरम होइ छौ ने? बेटी के दहेज लेलियै तऽ तोरे लऽ कऽ देलियौ रहए। छथिन तऽ ई अपने छथि, कहै छथिन दोसर के बेटी जे- धोछिया। बेटी जे दोसर बेटी के एना कहै छथिन। कहिया के आँय? दुश्मनी? दोसर बेटी के एहन कहिया के बियाह केलियै, दुश्मनी छै? अपना कोख में अच्छा, बेटी यऽ, हमरा अपना कोखि चारि में- बत्तर है। हमरा नहि हेतै आँय? चारि बत्तर, हमरा कोख में छै तऽ देखबै केहन राजकुमार लाज उठा शरम कऽ नहि आनबै, करै होइ छनि सुन्दर केहन जे करबै। छै से हमरा बियाह अच्छा, करा लाज देलक शरम- लाज शरम बज्जर नहि खसा छै, देबै अपना लाज आब शरम जे ओकर नहि ससुर बुझलियै अइतै ने? ने, ससुर तऽ अइतै ने, बेटी देखै छियै, सुनू हरदम फोन से बात करैत हँ। रहै छनि बैस कऽ, नहि भनसा करतै, नहि भात करतै, नहि खेनाइ बनेतै, नहि कुछो नहि। फोन से आओर करै लड़ाइ छै लए बैठल छथि। नहि। अगर ज्यादा पाट लै छै अइतै ने हमर बेटी है समधी अपने, आ दोसर के पीठ कहै पकड़ि कऽ छथिन। हम ठीक कर के देब। छिहत्तरी समधी तू के अहाँके छिहत्तरी छोड़ि तोहर जन्मल सँ तोहर उल्टा जन्मल की हेतौ, हमर तोहर समधी सब हेतौ, कुल बज्जर हेतौ, खसे खानदान हेतौ, समधी के। सब हेतौ, हम किया एको हेब? रत्ती नहि हमर जार किया छै, हेब? साइ से पहिले डाही तहिने साइ डाही जे, तू छा भरि आगे सुन ने गाय भरा ने भगला कतऽ तू। माय एखनी तक नहि एलै। माल घर करि कऽ की जाने गेलियै कतऽ रहि गेलैया। डाँढ़ो फाटल जाइए हमर, पीठो फाटल जाइए, बैठले नहि जाइ छै। माय आइया हम देखा दै छियै केहन होइ छै से। एहिमे आँय, कथी छियै? आइया अपने माय लऽ अनलक उठा कऽ आ की कहै छै लड़ाइ करै लए जाइया हमरासँ? से पहिले कहू ने, बियाह नहि कतौ होइत रहए तऽ बियाह करा देली, उद्धार कऽ देली, से पहिले देखियौ कहू। देखियौ, अहाँ आँय? झगड़ा किया करै छियै? झगड़ा माय लड़ल है हमरासँ, गारि गरियेलक है हमरा, तऽ हम छोड़ि दिअ? से पहिले कहू ने। देखियौ, ओकरा हमर माय कखनी जी जरल छै तें अहाँके गारि देलक। ठीके तऽ कहैया, नीक घरमे नीक अथीमे बियाह करतियै तऽ आइ हम एहि सब चीज लए उछड़ल नहि ने अहाँ हेतियै। जे ओतऽ बदमाशी करै छियै से मायके अहाँ कहलियै हन? हमरा आइयो फोन आयल छलै, हम कहलियै हन कैला नहि केलियै, तऽ हमरा कहलक जे अपने से लऽ गेलै हन, भरि दिन रहै छै फोनमे बतियाइत, देखी, नहि देखी। खाना बनबै छै, नहि कुछो नहि, देखियौ बैसल रहै चाची, छै। एगो बात कहै आँय? छी, हम ने कोनो बदमाशी नहि करै छियै। भरल पुरल हमर पेट छै, है वला बच्चा छै, आइ न काल्हि हेतै। आब एहि अथीमे आवश्यकतामे हम केना काज काम करियै? अहें पहिले बोलू। अरे भरल पेट बच्चा छै तऽ अहाँके सास कोनो खराब लोक यऽ? एते दिन हम नहि देखने छलियै अहाँ सास सास के, खराब से नहि कहू ने। कहै छी, हर एक चीज लए जी ललचा देलक यऽ। बाल बच्चा होइ छै तऽ कुछो कुछो मन करैत रहै छै खाय लए। आब बतबू, भातो बनबै लए जाइए तऽ पहिले उल्टी भऽ जाय, से भात हम बनैयै। आ हमरा कुछो खायके, नीक नीक चीज खायके मन करैत रहै छै, से लाबि कऽ नहि दै छै। कहै छै कि तूहे टा एकटा पेटमे बच्चा जन्मा दै एहिठिन छी। सुनू, अहाँ जे आँय? कहै छी, एहिठिन अहाँ दियादनी के जे पेटमे बच्चा रहै, हम गेल रहियै तऽ देखलियै सब चीज आनि आनि कऽ दै, अहाँके नहि दैया। खुद अहाँके बदमाशी यऽ, हमर गाँव वाली नहि देखियौ, हम बदमाशी यऽ, बदमाशी बुझलियै नहि ने? करै छियै। आ तखन मे हम हमरा अहाँ संगे से जाइया आराम लड़ै से लए। गप करै छी। बुझलियै? देखियौ, हमहूँ अहाँ से हमर आरामे से माय बात ने करै छी। हमर माय अहाँके ठीके कहलक यऽ, तऽ नीक कोनो कहलक गलत तऽ नहि लड़ाइ करै लए करलक यऽ। जायत, उल्टे उधार कऽ देलहुँ मायके, तऽ कतौ ने बियाह होइत रहए तऽ हम बियाह करा देली, से पहिले कहू। अहाँ ने ई बियाह करि कऽ बहुत अथी करलियै, गलत करलियै यऽ। घूमल रहए, कएटा ऐसे बटुआ बढ़िया घूमल बियाह रहए, नहि से कहू करतियै ने ने तऽ पहिले। सही रहतियै। तऽ कुमारे रहि बुझलियै? कऽ हँ, रहै छै, कुमारे रहि कुमारे जैतियै, रहि उड़ैत कऽ नहि ने रहियै। बुझलियै ने? आँय? ये, तहन अहाँ की सबके कहै बेटी छै? तऽ अहाँ सबके बेटी तऽ चिकन हम ए, छियै। नहि छी चिकन, हमरा कथी बेटी नहि के छै चिकन? फोन खबरदार, आँय? हमरा अंगना आबि कऽ हमरा बहुत बेटी सब छियै। ला शरम नहि करतै, दादी बा। झगड़ा नहि करै छै, हमरा से कहै छै कि बदमाशी तू करै छी तऽ हई करै आइये, छियौ। हमरा अंगना आबि कऽ ढिठगर कनिया के बाबा लोकनिया हमरा अंगना आबि कऽ अथी करै छै। बाबा लोकनिया करतै ढिठगारी तै ने करतै, बेशर्मी के लाज नहि होइ छै। आँखिमे हम गड़ै रही जहन घरमे बियाह बियाह कर देलियै। नजर लग जा। हमरा कुमाठेलिया पड़ल रहतौ एनाहिते। अब भले पड़ल रहतियै, आइ सजा से बढ़िया हमरा रहतियै। बड़ ठेली पड़ल बेटी के रहतियै। एहन जान बेटी के आ जान से या- कथी लाश एहन नहि होइ छै। जान या के जान लऽ कऽ केना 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 लोड़े लोड़े लगली हमरा से लगै छै केना जे छै से कर रहल छै। बेटी ने कोन सास के उमसा खेनाइ जाइ दै छै? है ने बेटी, कुछो बेटी, ने ने बाप रे माथा बाप। ने अथी साड़ी दैबा खींच हो, देने, दैबा। देने, से पूछै छै आगि लगा देतै, बज्जर खसा देतै। तोरो आगि लगा देतौ, बज्जर खसा देतौ। तोरो सब कुछ जाइते करा अथी देतौ। एना करे। एना अहाँके बेटी के भरि पेट बच्चा रहत हाँ। तऽ अहाँ के बेटी हमरा जान बेटी के करे रहतै, ने। हमर बेटी संस्कारी छै, चुप, चुप, संस्कार एक के रहै छै, अच्छा, बुझलियै ने? ए, हम जाइ छियै, हमरा छै। अंगना ने जायल कर, तऽ खबरदार से कहि देलियै। आगि लगा देबै। एखन तऽ 10 गो आदमी के लग हम पंचायती बैठबै छी। पहिले रहू के सलाइ करे बज्जर हम खड़ा दै छै। देखी तऽ ई धछिया मौगी जेहने चारनी रहै तेहने हमरा केहन हमरा बेटी के बियाह कऽ देलक केहन घर में। हम दुख सुख काटि लेबै बुझली, खाली बौआ के हेल्दी पेट से निकलऽ दै, ओकर बाद हम सास में सास के जते मानै छियै ननद के सबके हम हिला के रखि दाइ। देबै। हम नीक छियै तऽ नटीनो बनि जेबै बुझली। दाइ, ओना नहि लेकिन हेतै। ई धोछिया के के कहलकै अगना आबै लए? गे अखनी जाइ छलियै ने ओते दूरा पर जाइ छल तऽ रास्ता में भेटलै आ से जाके जे कहलियै जे आइये केहन घर में करा देलियै से देखियै एक रत्ती भरि जीवन खाइयो लए आफत रहै छल ताहि लए मौगी एके टांग पर बात लगलै नहि। जेना बिढ़नी कोइ नाहित बात नाचऽ नहि, लगलै। अखनी हम अपन दुख सुख काटै छियै, जहिया अपन पेबै ने तब देखियौ बुढ़िया के केहन हम बदला लै छियै। दाइ समझली? अखन खाली भगवान भगवान कर नीके नीके तोरा बाल बच्चा भऽ जाय आ ता सब मौगी मुरसा के काढ़ि चूना हम लगा। ई जे कलावती आबि कऽ कहै छौ जे अहें ओतऽ बदमाशी करै दाइ छियै, सब बात छौ। अहें अथी एते करै नहि बात। छियै। झट देना अथी कर आ हम आबै छौ हाथ पैर सुनही धो ने कऽ। माय, उ भऽ गेल छौ, हमरा ने पजरा फाटल जाइ छै, हमरा कनि उठा दे, हम घर जेबै। चल तू चल, हम खाना परसि कऽ लऽ कऽ आबै छौ। चल। आह, गै माय, एक रति ला शरम ने माय। कतऽ से केना देखते रहे जे हँ एना कऽ पेरू मे बेटी के दर्द एकरा करै छौ गै। चल बैठ बैठ जो, धीरे से जो, हम तुरंत जे छै खाय लए परसि कऽ लऽ कऽ आबै छौ आ खा ले।